बाइबल में लिखल अछि, एहन सेहो मार्ग अछि तऽ मनुख के सीधा मालूम होइ छनि, मुदा अंत में मृत्यु भेटै छनि। ई समय अहाँ टी डब्ल्यू आर द्वारा प्रस्तुत कार्यक्रम आसक इजोत देख रहल छी। यह कार्यक्रम मृत्यु सँ जीवन के दिस अहाँ के ल जयबा के लेल अछि। कृपया देखू औरो सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन सफल बना देथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। जे भजन हमरा सब अर्थात हमरा सभक सन्मुख में अछि ओ अछि भजन 29 सँ लऽ कऽ भजन 31। विशेष कऽ कऽ भजन 29 के स्वाभाविक भजनक संज्ञा देवल गेल अछि, मुदा एहि श्रेणी में ई पहिल स्वाभाविक भजन नहि थिक, जेना कि हमरा सब भजन 8 के तऽ अध्ययन कऽ चुकलहुँ हैं। आ जहन हमरा सब ओहि स्वर्गीय विषय में देखैत छी, अर्थात स्वर्गक विषय में देखैत छी, तहन हमरा सब पाबैत छी जे अंगुरीक नीचा में हमरा सब दबा कऽ देखलहुँ हैं कि प्रभु कतेक महान छथि। तकरा बाद हमरा लोकनि आगाँ देखैत छी कि प्रभु अपन अंगुरीसँ, अपन हस्तकलासँ चन्द्रमाके, सूरुजके बनौलखिन आ जतेक नीक तारागण देखाइ पड़ैत छथि एहिठाम धरती पर सँ, ओहि सबटाके बनौनिहार वएह छथि। तकरा बाद इंजोरिया राति आ तकरा बाद अन्हरिया राति, एहि सबटाके बनौनिहार वएह छथि। एहि बातक विषयमे हमरा लोकनि आगाँ 19 भजनमे देखलहुँ हेँ, जाहि बातक अध्ययन, जाहि भजनक अध्ययन हमरा लोकनि कऽ चुकल छी। आ सुरुज अपन उदयाचलसँ लऽ कऽ अपन अस्ताचल धरि सजल दुल्हाक जकाँ देखाइ पड़ैत छथि। अर्थात एहि भजनक इहो एकटा नीक बात अछि कि हमर प्रभुक हाथक काज कतेक महान अछि, जहन हमरा सब सुरुजके आ चन्द्रमाके आ तारागणके आ सरंगके देखैत छी। एकटा विहंगम दृश्य अछि। देखियौ चारू कात कतेक नीक लागैत अछि रातिमे जहन हम निहारबै सरंगक दिस। जहन हमरा सब चिड़ैके चुनमुनाइत देखैत छी, सुनैत छी, तहन हमरा लोकनि बुझैत छी कि बिहान भऽ गेलैक, अर्थात अब भिनसरमे चिड़ै बजनाइ आरम्भ कऽ देने अछि। तहन चिड़ैके कुरुन्दन आ हुनक ठनठनायल बातक हमरा लोकनि देखैत छी। तकरा बाद आबैत अछि व्याप्त डराबऽवला एक भयानक आवाज, सरंगसँ कड़कड़ाइत जहन ठनका ठनकैत अछि आ तकरा बाद घनघोर बरखा होइत अछि। एहिसँ हमरा लोकनि डराबैत छी कि देखियौ परमेश्वरक काज कतेक महान अछि, आ हमरा सब एहि बातक अनुभूति आजुओक परिप्रेक्ष्यमे, आजुओक दिनमे एखनो अनुभव कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ ई घटनाक्रम एहि जिनगीमे होइत हमरा लोकनि देख सकलहुँ हेँ। यह एकटा एकाग्रताके बात अछि कि एहि विषय पर हमरा लोकनि कतेक गंभीर भऽ कऽ सोचैत छी वा देखैत छी वा अनेरे आँखिके मुनि कऽ राखैत छी, आँखि खुजल रहितहुँ। एहि तरह हमरा लोकनि पाबैत छी कि समान प्रक्रिया जे प्रभुक अछि ओ कतेक महान अछि। अर्थात अपन समान प्रक्रियामे प्रभु परमेश्वर अपन शक्ति, अपन दयालुता, अपन कृपालुता, अपन महान प्यार अहाँके लेल राखने छथि। हिब्रू भाषामे अर्थात इब्रानी भाषाके भजनमे जँ एहि बातक देखबै तऽ पायब कि इब्रानी भाषामे लोग एकटा कविता एहन लिखैत रहैत जे अन्हर बिहारीके वर्णन करैत रहैक। अर्थात ओहि कवितामे तुकबंदी नहि होइत छल, जेनाकि आजुक परिप्रेक्ष्यमे जँ अहाँ सामान्य अपन देशक भाषाके कविके दिस ध्यान लऽ जेबै तऽ पायब, जँ अहाँके कवितामे रुचि अछि तऽ अहाँ देखबै कि आजुक दिनमे मुक्त काव्यके रचना आरम्भ भऽ गेल छल, जे ओहि कालमे अर्थात इब्रानी भाषामे ई काज हजारों बरख पहिनहिए पिता परमेश्वर आरम्भ करबा देने रहथिन। हम एहि द्वारा कहलहुँ हेँ कि पिता परमेश्वर आरम्भ करबा देलखिन, किएक तऽ जे ज्ञान अहाँके लग अछि आ जे ज्ञान हमरा लग अछि, अर्थात जे ज्ञान मनुखक भेटल छनि ओ प्रभुक दिससँ भेटल छनि। ई केओ नहि बाजि सकैत छथि कि हम स्वयं ज्ञानी बनि गेलहुँ हेँ। बहुत केओ प्रयास करैत छथि, बहुत केओ पढ़ैत लिखैत छथि, मुदा जाबे धरि प्रभुके कृपा नहि होइत छनि ओ खूब नामी गिरामी नहि होइत छथि। यह देख कऽ सामान्य रूपेँ जँ अहाँ कहियो समुद्रके देखलहुँ हेँ, की अहाँ देखने छी? जाउ नहि देखलहुँ हेँ तऽ जँ कहियो मौका भेटत तऽ अहाँ देखबै। जहन अहाँ समुद्रके कछार पर ठाढ़ भऽ कऽ देखबै पश्चिम दिशाके दिस तऽ अहाँके लागत कि कतेक विकराल समुद्र अछि आ एकर बनौनिहार कतेक पैघ हेताह। ई तऽ भेल धरती परहक कथा। जँ अहाँ वैज्ञानिक दृष्टिकोणमे विश्वास राखैत छी तऽ एहि श्रृंखलामे अहाँ देख सकैत छी कि वैज्ञानिक सब कहैत छथि कि सरंगमे एक एक तारा एहि धरतीसँ हजारों गुना पैघ छथि। तहन अहाँ विश्वास कऽ सकलहुँ हेँ कि हमर परमेश्वर आ हुनक शक्ति आ हुनक विशालता कतेक महान अछि। अर्थात हमरा लोग एकटा कोना कभी नोकताक जकाँ बिन्दुक जकाँ बनि जाइत छी वा अहूसँ छोटे। तहन कोना हमरा सब घमंड कऽ सकलहुँ हेँ? तहन नदीके कछार पर रुनझुनाइत जन नदीके जँ अहाँ बहैत देखैत छी तऽ झुनझुन जहन पानि बाजैत अछि कतेक नीक लागैत अछि। जहन अहाँके प्यास लागल रहैत यऽ ओहि कालमे जहन अहाँ नदीके रुनझुनायल पानिके देखैत छी तऽ अहाँ कतेक नीक लागैए। एहि बातक एहिठाम भजनकार एहि भजनमे कहैत छथि। तहन हमरा सब पाबैत छी कि परमेश्वरक ई महान कृपासँ भरल एहि संसारमे हमरा लोकनि रहैत छी, मुदा जे एहि संसारक बनौनिहार छथि हुनका हमरा सब बिसरा दैत छियनि। सियोन पहाड़क परिप्रेक्ष्यमे अर्थात यरूशलेमक मे हमरा सब गोटेके रहबाक अछि। आब अहाँ बाजि सकलहुँ कि यौ यरूशलेम कतेक पैघ थिक कि जाहिमे हमरा सब गोटे जाकऽ रहि सकलहुँ हेँ। एहिठाम यरूशलेमके भजनकार कहैत छथि कि जे पवित्र स्थान यरूशलेम थिक, तहन अहाँ अपनो बाड़ीके यरूशलेम बना सकलहुँ हेँ जँ अहाँ पवित्रताके जिंदगी आरम्भ कऽ देने छी। यैह मूल बात भजनकार एहि भजनमे बाजैत छथि। अर्थात प्रभुके ऊँच बना कऽ हुनक स्थानक बेसी सुरक्षित कऽ कऽ हुनक स्थानक बेसी आर बेसी पवित्र कऽ कऽ ओही पर परमेश्वरके बसाबियौक, तहन अहाँके हृदयमे ओ बसि जेताह आर अहाँ परमेश्वरक महिमाके अपन नजरिसँ देख सकबैक। ओ एहि तरह कहैत छथि कि हे परमेश्वरक पुत सब प्रभु अहाँ एक प्रभुके गुणानुवाद करू, प्रभुक महिमा और सामर्थ्यक बड़ाई करियौक, प्रभुक नामक महिमा करू, पवित्रतासँ शोभायमान भऽ कऽ प्रभुके दण्डवत करियौक। एहिठाम जँ अहाँ 1 आ 2 पदके देखबैक, अध्याय भेल 29, अर्थात 29 भजनक 1 आ 2 भजन, एहिठाम ओ कहैत छथि कि पवित्रतासँ शोभायमान भऽ कऽ प्रभुके दण्डवत करू। जँ अहाँ पवित्र नहि भेल छी, जँ अहाँ स्वयंके पवित्र नहि कयने छी, तऽ कहियो कोनो परिस्थितिमे अपन प्रभुक लग नहि आबि सकलहुँ हेँ। एहि समर्थनमे प्रभुके एक महान दास कहैत छथि कि जाबे धरि प्रभु कृपा अहाँके ऊपर नहि हैत, अहाँ कहियो कोनो रीतिसँ प्रभुके सन्मुखमे नहि आबि सकलहुँ हेँ। धरती परहके जतेक शक्तिशाली लोक छथि हुनका सन्मुखमे बहुत छोट छथि। ध्यान दियौक, धरती परहक जतेक शक्तिशाली लोक छथि प्रभुके सन्मुखमे बहुत बहुत छोट मनुख छथि, किएक तऽ हुनका जे कने किछु चकमकाहट भेटल छनि, मुदा ई किनका दिससँ तऽ प्रभुके दिससँ, मुदा मनुख एहिमे दम्भ भरनाइ आरम्भ कऽ दैत अछि। आ बुझैत छथि कि हमरासँ पैघ अब केओ नहि छथि, देखियौ हम तऽ राजा बनि गेलहुँ हेँ। यह बात मनुखक हरखित नहि करैत अछि, मुदा ई बात मनुखक शर्मिंदा कऽ दैत अछि। जहन विपैत हुनका जिंदगीमे आबैत छनि आ ओ खसैत छथि, तहन आजुक विषय वस्तु अहाँ मानि सकलहुँ हेँ कि स्वयंके पवित्र करू आर प्रभुमे बनल रहू। अब हमरा सब भजनक विषयक लग आबि गेल छी। सम्पूर्ण धरती पर आ तकरा बाहरमे जतेक अन्हर बिहाड़ि आबैत अछि आ जतेक किछु गतिविधि एहिमे होइत अछि ओ प्रभुक कृपासँ होइत अछि। प्रभुक वाणी मेघक ऊपर सुनाई पड़ैत अछि। प्रतापी परमेश्वर गरजैत छथि, प्रभु धन्य छथि, प्रभु महान छथि। दाऊद खूब जोर जोरसँ शोर पाड़ि कऽ अपन प्रभुके पुकारैत छथि। प्रभुक वाणीक शक्तिशाली अछि, प्रभुक वाणी प्रतापमय अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक वाणीक बड़ाइ कऽ रहल छथि भजनकार। ओ कहैत छथि कि अन्हारमे, अन्हरमे, बिहारमे मेघक ऊपरमे कतहु एहन स्थान नहि अछि जतऽ परमेश्वरक वाणी अहाँके सुनाय नहि पड़त। पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल छै एकठाम कि अहाँ समुद्रक अन्दरमे जाकऽ अपन बाड़ी बना लेबैक, अहाँ सरंगमे कतहु जाकऽ अपन बैसा लेबैक अपना आपके, मुदा परमेश्वरक नजरिसँ हुनक आँखिसँ अहाँ नहि बचि पायब। ई अहाँ बुझि लिअ कि केओ एहि संसारमे छथि ओ प्रभुसँ नहि बचि सकैत छथि। परमेश्वरक ध्वनि बड शक्तिशाली छनि, हुनक काज बड महान छनि। ओ कड़कड़ाइत बिजलीक जकाँ ठनका ठनकाबैत लोगक सन्मुखमे पहुँच सकैत छथि जँ अहाँ हुनका प्रतिपक्षमे काज कऽ रहलहुँ हेँ। ध्यान देब, एहिठाम भजनकार विश्वासीके समझा रहल छथि आ जे विश्वासी नहि छथि हुनको बुझा रहल छथि कि यौ अहाँ सब अपन प्रभुक लग रहू, किएक एम्हर ओम्हर भऽ गेल छी। प्रभुक वाणी देवदारक तोड़ि दैत छथि। प्रभुक वाणी लबानोनोक देवदारक सेहो तोड़ि दैत अछि। अर्थात दुनियाक जे सबसँ मजगूत देवदार थिक तकरो प्रभुक वाणी अनेरे टुकड़ा टुकड़ा कऽ दैत अछि। एहि तरह हमरा लोकनि पाबैत छी कि परमेश्वरक महान विहंगम दृश्य ओहिठाम देखाइ पड़ैत अछि। अब जेना जेना यरूशलेमसँ अन्हर बिहाड़ि आबैत अछि जाइत अछि तऽ लोग एम्हर ओम्हर भऽ जाइत छथि। एहिठाम जेरूशलेमसँ मतलब भेल कि जेना जेना अहाँक जिनगीमे अन्हर बिहाड़ि आबैत अछि, दुख तकलीफ आबैत अछि, तहन तहन अहाँ तकलीफमे रहैत छी आर अपन विश्वासमे कमजोर भेल जाइत छी। अहाँ अपन जिनगीके घाटीमे जहन अहाँ अन्हारमे रहैत छी तऽ ओहिठाम ओहि घाटीमे काँपैत रहैत रहबाक जरूरत अछि जहन प्रभुके महिमा अहाँक जिनगीमे हैत। लोकनि एहि बातक ऊपर विश्वास नहि करैत छथि। ओ हुनका बछड़ाक जकाँ लबानोनमे और सियोनोक जंगलमे बछड़ाक जकाँ उछालैत छथि। प्रभुक वाणी जंगलक हिला दैत अछि। देखियौ, एहिठाम भजनकार कहैत छथि कि प्रभुक वाणी जंगलक हिला दैत अछि। प्रभुक ध्यान देश देशक जंगलक सेहो कपा दैत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम 6 आ 7 पदमे देख सकैत छी भजनक पोथीमे, तकर 29 अध्यायमे। अब यह इजोत यरूशलेमक लगभगमे अछि, अर्थात यरूशलेमके लगे भगमे छी, अर्थात अहाँक जिनगीके लगे पासमे अछि। अहाँ अखन तक अपन प्रभुके चिन्हलहुँ कि नहि चिन्हलहुँ हेँ? यरूशलेमक गाय नहि पढ़ियौक, अर्थात परमेश्वरक पवित्रताक कहियो अनेरे किछु कोनो बात नहि बाजियौक। श्रोता मित्र, यह हमरा बुझबाक अछि कि जाय फाटकक लग हमरा लोकनि ठाढ़ छी ओहि फाटकमे परमेश्वर भीतरमे विराजमान छथि। जहन हमरा सब ओहि फाटकक खोलि कऽ अन्दर जायब तऽ प्रभु सन्मुखेमे सिंहासन पर विराजमान हमरा सब गोटेके भेटताह। तहन जहन ओ हमरा सबसँ पूछनाइ आरम्भ कऽ देत कि यौ हमर धियापुता, अहाँ की कऽ कऽ हमरा लग आयल छी, तहन अहाँक जवाब की होइत? हुनका अहाँ की जवाब देबैक जँ अहाँ हुनका लेल कोनो नीक काज नहि कयने छियनि? तहन एहि दुआरे एहि भजनक 29 भजनके जिनगीमे एहि तरह देखल गेल छैक कि अहाँ अपन हृदयके टटोलि कऽ देखियौ कि अखनो अहाँ साफ भेलहुँ हेँ कि नहि। प्रभुक वाणीसँ एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हिरनीके गर्भपात भऽ जाइत अछि। एहिठाम बतायल गेल अछि कि प्रभुक वाणीके शक्ति अर्थात हुनक पंच कतेक नीक छनि, कतेक महान, कतेक शक्तिमान हुनक वाणी छनि, तकरा एहिठाम 9 पदमे भजनकार बता रहल छथिन। जल प्रलय के काल में प्रभु विराजमान छलाह। ध्यान दियौ कि जल प्रलयक काल में प्रभु सेहो विराजमान छलाह और प्रभु सैद घड़ीक लेल राजा बनि कऽ विराजमान रहैत छथि। एहिठाम भजनकार कहैत छथि कि ई अहाँ नहि बुझियौ कि जाय कालमे अहाँ बीमार रहैत छी, जाय कालमे अहाँ मुसीबतमे पड़ल रहैत छी, जाय कालमे अन्हर बिहाड़ि अहाँके जिनगीमे चलि रहल अछि, ताहि कालमे प्रभु नहि रहैत छथि, से बात नहि। प्रभु सैद खनीके लेल, सैद घड़ीके लेल, सर्वदाके लेल राजा बनि कऽ छथि। अर्थात अहाँ कोनो अवस्थामे किएक नहि पावल जाउँ। तकरा बाद भजन 11 में अर्थात 29 भजनक 11 पद में ओ कहैत छथि कि प्रभु अपन प्रजाके बोल देताह, प्रभु अपन प्रजाके शान्तिके आशीष देथिन। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि प्रभु चाहैत छथि कि जे हुनक प्रजा छनि, जे हुनका मानैत छनि, हुनका ओ सामर्थ्य प्रदान करताह। वएह छल आजू के अभिव्यक्ति के, आजू के अभिव्यक्ति के महान पराकाष्ठा पर प्रभु के बैसेनाइ आ ओतऽसँ नजरि दऽ कऽ प्रभु यीशु मसीह के देखनाइ। जँ अहाँ प्रभु के अपन हृदय में बैसा कऽ देख रहल छी तऽ ई काज अहूँके जिंदगी में भऽ सकैछ। अब हमरा सब देखैत छी कि भजन 30 में अर्थात अध्याय 30 में हालेलुया शब्द आबैत अछि जे चंगाईक दिस इशारा करैत अछि। ई एकटा अर्थात 30म भजन एहन भजन अछि जाहि भजनक दाऊदक मंदिरक समर्पणक काल में गावल गेल रहैक। ध्यान दियौक, एहि भजन के जहन दाऊदक मंदिरक समर्पण भऽ रहल छलैक ओहि काल में एहि भजनक गावल गेल रहैक आर ईश्वरक बड़ाई के गीत अछि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि भजन 30 ईश्वरक महिमाक बखान करैत अछि। आ जहन गिनती के अर्थात तूफानक समाप्त भऽ जाइत अछि, अर्थात जहन हम अहाँके जिंदगीके अन्हर आ तूफान समाप्त भऽ गेल तकरा बाद ई भजन अहाँ गाबि सकलहुँ हेँ। एकटा एहन भजन अछि, किछु पवित्र पोथीके विद्वान कहैत छथि कि एहि भजनक दाऊद ओहि कालमे लिखने रहथि जाहि कालमे ओ बाचाके संदूकक यरूशलेम आनने रहथि आर ओतऽ हुनका अर्थात बाचाके सन्नुकक जतऽ ओ एकटा स्थान बना कऽ रखने रहथि ओतऽ हुनका राखि देने रहथिन। तकरा बाद ई भजनक ओ गौने रहथि आ तकरा बाद ओ प्रभुके प्रतिष्ठित केने रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि अरनानाक खरिहान पर समर्पणक कालमे, ध्यान दियौक, अरनानाक खरिहान पर समर्पणक कालमे गावल गेल ई एकटा दाऊदक भजन अछि। ओ प्रक्षेत्र एखनो अहाँ देख सकै छी, मुदा ओहि स्थितिमे अखन ओ प्रक्षेत्र नहि थिक। मंदिर निर्माणक अंतिम रूप देवल गेल रहैक, अर्थात ओहि कालमे किछु विद्वान सब एहि भजनक भविष्यक बातक सेहो कहैत छथि। ओ कहै छथिन कि परमेश्वर दाऊदक द्वारा अपन भविष्यक विषयमे अर्थात संसारक भविष्यक विषयमे एहि मंदिरक भविष्यक विषयमे उल्लेख कऽ रहल छथि। दोसर सामुएलक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 11 पदमे एहि बातक उल्लेख सेहो मिलैत अछि। आ इएह सेहो रुचिकर कथा सेहो थिक कि आजुओक एहि प्रदेशमे ओहि कालक जकाँ लोग एहि तरहक बातक किछु मनाबैत छथि। आ इएह एकटा शर्मनाक कथा अछि जे लोक कोनो चीजक अनेरे मनौनाइ आरम्भ कऽ दैत अछि जाहि विषयमे हुनका नीक ज्ञान नहि रहैत छनि। विशेष उपायसँ बचावल गेल स्तुति, अर्थात प्रभु अहाँके विशेष उपाय कऽ कऽ बचौने छथि तकरा लेल अहाँ प्रभुके बड़ाइ करियौ, इएह एकर अर्थ होइत अछि। हे प्रभु, हम अहाँके सहरायब, किएक तऽ अहाँ हमरा खींच कऽ निकाललहुँ हेँ आर हमरा शत्रुके आ हमरा ऊपर आनन्द नहि करऽ देलहुँ हेँ। हे प्रभु परमेश्वर, हम अहाँके दुहाई देलहुँ हेँ आर अहाँ हमरा चंगा कऽ देलहुँ हेँ। एहिठाम 1 आ 2 पदमे भजन भेल 30 भजनकार कहै छथि कि हे प्रभु, हमरा अहाँ चंगाई दऽ देलहुँ हेँ, हम अहाँके बड़ाइ करब। ई हमर विश्वास अछि, मुदा ई हमरो जिंदगीमे भऽ सकैछ जँ हमरा सब विश्वास करबिक। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी जेनाकि हिजकियाह अपन ओहि कालमे छलाह जाहि कालमे ओ बीमार पड़ि गेल रहथि, अर्थात हुनका बचऽके कोनो उम्मीद नहि रहनि, तहन ओहि कालमे एहि तरहके पद गावल जा सकै छै जहन प्रभु हुनका बचा देने रहथिन। मुदा ई पद कहैत अछि जे ओहि दुनूके परमेश्वर चंगाई प्रदान कऽ देने छलाह। हे प्रभु, हम अहाँक महिमा अहीँके गायब, किएक तऽ अहीँ एहि जोग छी आर दोसर केओ एहि जोग नहि छथि। समस्त बातमे, समस्त तकलीफमे, समस्त सुदूर बातमे प्रभुके अहाँ शोर पारि कऽ बजा सकलहुँ हेँ। हे यहोवा, अहाँ हमर प्राणक अधलोकसँ निकालि लेलहुँ हेँ, अहाँ हमरा जीवित राखलहुँ हेँ और कब्बरमे जायसँ बचा लेलहुँ हेँ। एहि बातक ओ पद 3 मे कहैत छथि भजन भेल 30। हम तऽ अहाँके नहि जानै छी, मुदा हम गाबि सकलहुँ हेँ और अहाँके गाबि गाबि कऽ सुना सकलहुँ हेँ, किएक तऽ हम एखन ओतेक पवित्र नहि भेल छी जे हम अपन आँखिसँ अहाँके देख पाबी। अर्थात हम एहि जोग नहि बनलहुँ हेँ कि हम अपन आँखिसँ अहाँके अपना सन्मुखमे देखी, मुदा अहाँके अनुभव कऽ रहलहुँ हेँ। हे यहोवाक भक्तजन, हुनक भजन गाउ और जाहि पवित्र नामसँ हुनक स्मरण होइत अछि हुनक धन्यवाद करू। एहिठाम ओ कहै छथि कि प्रभुके अहाँ धन्य कऽ रहल छियनि कि नहि। मान लियौ अहाँके जिंदगीमे प्रभु नीक काज देने छथि, अहाँके टाका पैसा भेटैत छनि, अहाँके धियापुता अछि, अहाँके गाम अछि, अहाँके द्वारि अछि, अहाँके घर अछि, मुदा एहि बातक लेल एको बेरके अहाँ रोज प्रभुके धन्यवाद दैत छियनि कि नहि? हम कहब कि जे नहि। बहुत कम लोक छथि जे एक बेर प्रभुके धन्यवाद दैत छथि कि हे प्रभु, अहाँ हमरा टाका देने छी, हे प्रभु अहाँ हमरा काज देने छी, हे प्रभु अहाँ हमरा अपन मार्ग दऽ कऽ लऽ जा रहल छी, हे प्रभु हमरा अहाँ धियापुता देलहुँ हेँ, हे प्रभु रातिमे जहन हम अपन परिवारक सङ्गे बैस कऽ भोजन करैत छी, हे प्रभु ई सभटा बात अहीं हमरा देलहुँ हेँ। की एको बेर हमरा सब ई बात कहैत छी? हम कहब जे नहि। किएक तऽ बहुत कम लोक छथि जे प्रभुके रोज एहि बातक लेल धन्यवाद दैत छनि। मुदा जँ अहाँ दैत छी तऽ हम कहब अहाँसँ पैघ आर केओ नहि छथि प्रभुक नजरिमे। भऽ सकैछ कि हमरा नजरिमे नहि होयब, मुदा प्रभुक नजरिमे अहाँ छी। हमरा सभक लग एकटा एहन महान परमेश्वर छथि जे परम पवित्र स्थान पर बैस कऽ, अनुग्रहक स्थान पर बैठ कऽ अहाँके देखा रहल छथि कि हम अहाँके प्रभु थिकहुँ हेँ, हम अहाँके तकलीफमे नहि पड़ऽ देब। किएक तऽ हुनक क्रोध क्षण भरक हेतु होइत अछि, मुदा हुनक प्रसन्नता जिनगी भरक लेल होइत छनि। बा हो सकैछ जे रातिके कानऽ पड़ै, मुदा भिनसरमे आनन्द अहाँके पहुँचत। एहि बातक अहाँ एहिठाम 5 पदमे पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। अब अन्हर बिहाड़ि समाप्त भऽ गेल अछि। ध्यान दियौ कि अब अन्हर बिहाड़ि समाप्त भऽ गेल अछि। आ जँ परमेश्वर अहाँके न्याय करताह, हुनक क्रोध जिनगीके क्रन्दनमे अहाँके बदलि देत, अर्थात हुनक तामस अहाँके तहस नहस कऽ सकैत अछि। प्रभु अपन प्रभावक अपन दयालुतासँ परिवर्तित कऽ देने छथि। एहि बातक लेल प्रभुके धन्यवाद दियौन। आ हुनक बात अहाँके बड कठिनताके साथ देखऽमे आबैत अछि। अहाँ तामस नहि करियौक। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वरक महान बात सत्यापित भऽ कऽ मनुखक जिनगीमे आबैत अछि। ओ कहै छथि कि हे यहोवा, हम अहीँके सोर पारलहुँ हेँ। ध्यान दियौ, भजनकार कहै छथि कि हे यहोवा, हम अहीँके सोर पारलहुँ हेँ और यहोवासँ गिड़गिड़ा कऽ विनती कयलहुँ हेँ जे जहन हम कब्बरमे चलि जायब तहन हमर शोणितसँ की लाभ होयत? की हमर माठ अहाँके धन्यवाद कऽ सकैत अछि? केओ अहाँके सतक प्रचार कऽ सकैत अछि? केओ अहाँके सतक प्रचार नहि कऽ सकैत अछि जहन ओ मनुख मरि जेताह। एहिठाम भजनकार कहैत छथि कि हमरा एहि जोग बनाउ जाहिसँ प्रभु हम अहाँके धन्यवाद कऽ सकी आर अहाँके महान बात सभक लग पहुँचा सकी, जाहिसँ हमर आत्मा अहाँके भजन गाबैत रहैक आर कहियो चुप नहि होइब। हे हमर परमेश्वर यहोवा, हम सर्वदा अहाँके धन्यवाद करैत रहब। यह काज अहाँके करबाक अछि, हमरा करबाक अछि। एहि बातक बाद जे जिनगीक अन्हर बिहार अछि, जे जिनगीमे सर्वव्यापित अन्हर बाढ़ अछि, से सबटा अन्हर बिहार अहाँके जिनगीसँ निकसि कऽ कतहु दोसर ठाम चलि जायत। तकरा बाद हमरा लोकनि एकटा आओर अनुभवक दिस अहाँके लऽ जा रहलहुँ हेँ। एहि बातक अनुभव अहाँ 31 भजनमे करबै। तैँ विद्वान सब 31 भजनके दुःखसँ निकालैके कालमे, निकालैके बेरामे प्रार्थना कहल गेल छनि। बहुत भजन सब एक तरहक होइत अछि मुदा नहि होइत अछि, मुदा एहि भजनमे प्रभुक महिमाक दिस अहाँ देख रहल छी। ओ विश्वास राखैत छथि, मुदा अहाँ अपन बातक ओहि कलात्मक दृष्टिसँ आरम्भ कऽ सकलहुँ हेँ। एकटा बात हम कहब, कनि ध्यान दऽ सुनियौ कि कलात्मक दृष्टिसँ अहाँ अपन बातक बाजि कऽ लोक अपना दिस आकर्षित कऽ सकलहुँ हेँ, मुदा जे बात अहाँक नीक हृदयसँ नहि निकलल अछि, पवित्र हृदयसँ नहि निकलल अछि, प्रभु कहियो पसन्द नहि करताह। ध्यान देबिक। मुदा ओ कहै छथि कि हे यहोवा, हमर भरोसा अहीं पर अछि, हमरा कहियो लज्जित हुआ नहि देब। अर्थात हे प्रभु, हमर हियाव बनि कऽ अहाँ हमरा सन्मुखमे ठाढ़ रहू। जँ अहाँके लग भजनक पोथी अछि तऽ एहि तरहक तथ्यके एहिठाम भजनकार एक पदमे उजागर करैत छथि। हमरा हुनक धार्मिकतामे छोड़ा लिअ। दाऊदक एहि बातक जानकारी रहनि जे ओ अपन स्तरमे कहियो अपन पापीक संज्ञासँ ऊपर नहि जा सकैत छथि, मुदा जँ प्रभुक कृपा हुनका सहायता करतैक, एहि बातक जँ अपन नीक जिनगीमे बुझि जेताह, तहन ओहि बातक कऽ सकैत छथि। यह बात आजुक परिप्रेक्ष्यमे अहाँके छुटकाराक दिस लऽ जा सकैत अछि। अपन कान हमरा दिस लगा कऽ तुरन्त हमरा छोड़ा लिअ। भजनकार कहैत छथि कि हे प्रभु, अपन कान हमरा दिस लगा कऽ हमरा तुरन्त छोड़ा लिअ। हमरा सभक मजगूत चट्टानक आवश्यकता अछि आ ओहि मजगूत चट्टान अहीं थिकहुँ हेँ। भजनकार कहैत छथि कि हे प्रभु, हमर भलाई अहींमे अछि। अब हमरा एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होके हमर काल भऽ गेल। पाती लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहनि। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।